मैं आपको जानती हूँ। और श्यामा माई जे छै से दोसरे बेर आयल छियै और हम 4 साल बाद एलियै जेनाकि अहाँ सबके। नहीं। ये कहीं ये कहिए। पूछ तो बोला की बा की बाजै छी? की बाजै छियै अहाँ? बाजैत छथि श्यामा माई यार। किछु लेबै आउ? हम लए लेलियै डराडोर। डराडर। कहली यहाँ पेड़ में अहाँके बान्हि देब। से किया? जतोटा फैन फॉलोइंग है सबटा एते निकलि जायत। ऐसे थोड़ी, वो तो फंक्शन उसमें डालते हैं ना। हाँ बे तू हे भगवान। आप वीडियो बनाते हो ना? हाँ। ध्यान से आप। आइए आइए। मैं आपको जानती हूँ। एहिठाम रियांशके पानिमे जेबाक रहे और कनि एकर मोन एखन ठीक भेलै हँ, तखनसँ कहै छलै मम्मा मम्मा पानीमे जाना है, स्विमिंग पूल में जाना है। और एहिठाम केओ केओ हमरा सबके भेंट करै छलखिन हँ, जे सब हमर सबके वीडियोज एंड रील्स देखै छलखिन। कैसे आगे हमच के बैठ जाती लोकल ट्रेन में डब्बा, कोई सीट ले रहा था तो। भऽ गेली ना मुम्बईके भेलै ना। ई हमर दोस्त छथिन, हमर ब्लॉग वीडियो बनाबै छै। और रियांशके पप्पा रियांश गेलखिन हँ एखन घुमै लेल। बहुत नीक लागल। 2022 के बाद हम 2026 में एलहुँ हँ श्यामा माई मंदिर हिनका संगे, हिनको लऽ के एलियनि हँ, कियाकि आइए उतरलखिन हँ मुम्बईसँ सीधा हैदराबाद, हैदराबादसँ पटना और पटनासँ फेर दरभंगा एलखिन। कते ई जतन केलखिन हँ श्यामा माई मंदिर आबैके लेल, कियाकि हमर सबके प्लान रहै कि एथिन तऽ हमसब मंदिर जेबै। तऽ मम्मी दीदी घर पर छथिन, हमसब इम्हरे छियै, ई सब हम प्लान बना रहल छियै जाइके लेल। तऽ अहाँ किछु कहऽ चाहै छी? Thank you एतबा सब बाजै लेल। ई सहरसा के छथिन। बाप रे, ठंडा पानि छै। अहीं लग ठंडा है। श्यामा माई मंदिर आबि कऽ। जय श्यामा माई। देखियौ, ई छथिन बर, ई छथिन कनिया। अहाँ दुनू गोटा, हम की कहै छी, अहाँ दुनू गोटा एक बेर फेर से बियाह कऽ लिअ। आरो नहीं, एक बेर कऽ लेलियै। खर्चा? खर्चा की, मंदिर में थोड़े खर्चा लागै छै। खर्चा। हाँ, सबटा खर्चा हम करब। कितना? लेकिन कनि विदा कनि दूर लऽ कऽ जेबै। मोनिका जा खर्चा करती ना, बाद में ना कऽ नचती। एकरा सबके देखियौ। रे छोरा, तू क्या हंसै छी? रियांश कनि कानैत रहै तऽ ओकर पापा ओकरा लऽ कऽ चलि गेल रहथिन। और एहिठाम बियाह देखने रहियै पहिलुक बेर मंदिरमे, ताहि दुआरे हम हिनका दुनूके कहै छलियनि जे बियाह कऽ लिअ वापस। हमसब आब जा रहल छियै परिक्रमा करै लेल। परिक्रमा भेलै ने? तऽ 2022 के बाद, जेनाकि हम हर बेर कहि रहल छी, 4 साल बाद आबि रहल छी। सब गोटा छै एहिबेर। एहिबेर तऽ इहो छै। हमर बच्चा हमरा बोटिंग लए तंग कर रहल छै। एकरा बोटिंग करबाक छै। हमरा नहि जाइके, अहाँ चलि जाउ एखन लऽ कऽ। किछुके प्लानिंग भऽ रहल छै। ओइ, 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 ओइ। हाँ हाँ, जाइ छियै, रुकू रुकू। आराम से पहिर रहल छै। हाँ? नहीं नहीं, एक है ना। देखियो, हाय कहिता। तन्नू को बड़ा वाला मिल गया था तो। कहिता हाय गाइस, कही जय श्री राम। बदमाश नहीं तो। ऐसे चेक करना। ठीक है बच्चा, चला। भेलो। पहिलुक बेर हम साड़ी पहिर के लाइफ जैकेट पहिरने रहियै। टाइट भऽ गेल। हाँ, टाइटे छै ने। नहि जेबाक छौ? उल्टी आती है पानी से। हम्म। उल्टी आती है। चल चल। हाँ हाँ। रियांश के जिद से हम सब जा रहल छियै एखन बोटिंग करै लए। पहिले अलाउ नहि करै छलै, बादमे जैकेट भेट गेलै ओकर साइज के। हम सब गोटा आयल रहियै, बाकी हमर ननैद और ननदोइस नहि एलखिन। हाय, जय श्री राम, जय श्यामा माई। भेलै आब शान्त भेली? आब ठीक छै बोटिंग? बाप रे, आब जाकऽ शान्त भेलै है। तखन से कहने छलै बोटिंग करब, बोटिंग करब, बोटिंग करब। एक जने कहल के पानिमे साँपो छै। एकरो फाइनली लाइफ जैकेट भेट गेलै। हमहूँ लाइफ जैकेट पहिरने छियै। ओहिठामसँ ओ हाई कऽ रहल छथिन। एहिठाम देखियौ दीनानाथ भगवान जीके सनलाइटके बहुत नीक नजारा। रियांश पापा, केहन लागि रहल यऽ? मेहनत भऽ गेलै। हँ। ये बहुत छलै से बहुत पूरा भऽ गेलै। ओ सब ओतऽसँ आवाज दऽ दऽ के हाई कऽ रहल छथिन। मंदिर के पास। हाँ हाँ। बीच में। बीच में ना। हाँ, सब गोटा जाइ छै एहिठाम, गोर लागै छै। और की कहै छै से हम बहुत हम पहिलुक बेर आयल छियै एहिठाम बोटिंग करै लेल, और श्यामा माई जे छै से दोसरे बेर आयल छियै, और हम 4 साल बाद एलियै। जेनाकि अहाँ सबके हम बता देलहुँ, रियू के लऽ कऽ आयल छै। रियू बीचमे बहुत जाके ज्यादा है? कानि रहल छलै। हाँ हाँ, बीचेमे जे ओम लिखल छथिन ने, तहीठाम। तैरऽ केकरो नहि आबै छै अपना मे। तनूके आबै छै स्विमिंग। बीचमे जा रहल छियै एखन। कृषु और रियांश के पप्पा ई बोट चला रहल छलखिन हँ, मतलब पैरसँ जे चलबै छै पैडलसँ से वला। और एहिठाम रियांश के वजहसँ हमसब बोटिंग लए आबि गेलियै, लेकिन बहुत नीक व्यू छलै एहिठाम से। बीचमे हमसब कहलियै हम जेबै, कियाकि सबगोटा बीचमे जा रहल छै। और एक गोटासँ सुननैयो रहियै कि सब एना ने बोटिंगमे बीचमे जाकऽ गोर लागि कऽ फेर वापस आबै छै, तऽ हमसब सएह कऽ रहल छलियै हँ। रियू, इम्हर देखी। रियू, इधर देखी, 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 देखी। हाय कही दे, स्माइल। पाँचो श्यामा माई के मंदिर और एहिठाम बोटिंग में हम सब सबटा एहि छौड़ा दुआरे एलियै हँ, कियाकि बहुत ज्यादा कानऽ लगलै। रे बाप रे, हम इंडिया गेट पर एहन बोटिंग केने छियै, तकर बाद नहि केलियै। ई की टकरेतै की? 100%। हाथ समय, हाथ समय। हाँ, हाथ संभाल लै छै। ये कहीं यस ए कीचड़ लग कोनो बात नहीं। रियू, कही दे यस, कहीं यस। किसी दे मम्मा के, किसी दे। मछली से बेटा। किसी दे फिर से। क्या बोल रहे हो पापा? पूछ, क्या बोल रहे हो? पूछ तो, बोला की बा की बाजै छी? की बाजै छी अहाँ? अभी कूदती हूँ। कही था की छियै? बेबी जैकेट। और दीदी के, मम्मा के, मम्मा के किसी देता एक बेर और कहीं जय श्री राम कहीं, जय श्री राम कहीं, जय श्यामा माई कहीं था। अच्छा सुन ना, कहीं जय काली माँ। एखन नहि बाजल होइ छै, धीरे धीरे बाजि चलल रहल छै। जाय। आप चलिए। बाय बाय कह दी, बाय बाय। बाय बाय बोल, बाय बाय मामा, चल। मम्मा के बाय बाय कर। चलू अब, चलू। थाकि गेलियै यऽ। एकरा देखियौ, इहो चला रहल छै। हाँ, पूरा हमर साड़ी छोरा गंदा कऽ देलक लात मारि मारि के। छोरा कहै छी? कथी लेल? किया फोन चाही? चलेंगे। हम्म। हाँ? बोटिंग से उतरे के बाद एहिठाम हम अपन एकटा वीडियो शूट करै छलहुँ हँ, जे अहाँ सब हमर इंस्टाग्राम के रील पर देखनैये हैब। श्यामा माई के ऊपर 2-3 टा लाइन सोचने रहूँ हम बजिए, लेकिन यार, ई पूरा बीटीएस बनि गेल रहे। सबमे मना करै छै। आओर हमसब आब घर जा रहल छै। हमर सबके आइ श्यामा माईके दर्शन भऽ गेलै। बहुत मेहनत केलखिन हमर वीडियो बना के लेल। बहुत लोग आबि जा रहल छलै हँ, लेकिन सिविक सेंस नहि छलै। सिविक सेंस किछु लेबै यौ? हम ले लेंगे डराडोर। डरा डर। चलू चलू चलू। आब हमसब घर जा रहल छियै सबके सामान लऽ के। सब अपन अपन चीज लऽ लेलखिन हँ। की कहै छियै? हम कहली यहाँ पेड़ में अहाँके बान्हि देब। से किया? जतोटा फैन फॉलोइंग है, सबटा एते निकलि जायत। तऽ अहाँ किया जरै छी हमर फैन फॉलोइंग से? लोग सब हमरा से आबै छै, भेंट करै छै, जाइ छै। झूठो के टाइम पास। टाइम पास नहि, हम की कहै छै, वीडियो बनबै छियै। अच्छा, खाली समोसा खेबी? मंदिर में दर्शन केला के बाद हम एलहुँ हँ बहुत दिन बाद गाँव के ई समोसा वाला चाट जे कहै छै, से खाय लेल। और मिक्स मतलब चाट जकाँ किछो बना कऽ दै छै समोसा के संगे छोला। तऽ हमरा तऽ बहुत नीक लागल। हम बहुत दिन बाद एलहुँ हँ, ई बहुत दिन बाद खेबो केलहुँ हँ। हाँ, ठीक छै। यौ यौ, आइ खाना हम बनेबै। आज खाना मैं बनाऊंगी गाइस, आज खाना मैं बनाऊंगी। पेट भरि गेला? एकर पेटे भरि गेलै। तू ठीक छै? आइ हमरा खाना बनाबऽ पड़तै। ओ कहलखिन जय श्यामा माई। I hope अहाँ सबके हमर ई व्लॉग नीक लागत, तऽ like, share and subscribe. Bye bye.